काम करै छी इएह गहुम खेत में घुसिया दै छी। अरे रुकती है तुम, रुक जाओ। आज पकड़ा गई हाँ तो सीधे हम तुमको हम थाना ले जाएंगे। अरे रुको ना रे, ए, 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 क्या है इसमें? भाग क्यों रही थी? सर वो बात ये नहीं, हम जाइ छी पेठिया। अरे पेठिया जा रही है, कहीं जा रही है? हाँ। तुमको जब हम आवाज दिए हाँ। तो तुम रुकी काहे नहीं? थोड़ा सा डर भ गेलै। अच्छा। डर भ गेलै कि हमरा किया बात दै छथिन। ओ डर हो गया। हाँ। कहाँ से आ रही हो? आप अपना घर घर से नहीं, पेठिया से घर जा रहल छी। अरे कभी पेठिया से घर कहते हो, कभी घर से पेठिया कहते हो। आ कहाँ से रही हो और जा कहाँ रही हो सो बताओ। बाजार से आ रहे हैं और घर जा रहे हैं। अच्छा बाजार से आ रही हो। हाँ। तो भाग क्यों रही थी तुम? आपने बुलाया ना ऐसे, मुझे डर लग गया कि पता नहीं हमने कौन सा जुर्म किया है जो पुलिस पीछे पड़ गए। अच्छा। इसलिए कि कोई दिक्कत था सर? दिक्कत नहीं था, आ तुम जो भागी ना तब हाँ। और ज्यादा हमको दिक्कत हो हे गया। भगवान, हम तो अहाँ के देख के भगलो, अहाँ के देख के भगलो। क्या है इसमें? इसमें? हाँ? कुछ भी तो ना ना। अरे इसको दिखाओ क्या है। सर कुछ भी नहीं है। देखो। औरतों वाली कपड़ा है नहीं, देखो सर हम ले जाए। अच्छा औरत वाली कपड़ा है। हाँ। देखो हम जो है ना इधर से दारू सप्लाई होता है। अच्छा। तो हम उसी दारू वाले को पकड़ने के लिए यहाँ पर गश्ती दे रहे हैं। सुनने में आया है कि इस रास्ते होकर के जो है ना हाँ। दारू सप्लाई होता है। बुझियो गे my गे my, केहन केहन लोग सब दारू बेच के की करतै? अब सो तो बेचने वाला जाने ना। से है तो। तो हम तुमको देखे आवाज दिए तुम भागी। हाँ। तो हमको और शक हो गया। हाँ। आजकल बात क्या है कि कुछ औरत लोग भी दारू सप्लाई का काम जो है ना करना शुरू कर दी है। सर हम नहीं, हम सीधे साधे घर के छियै। वो तो अच्छी हाँ। बात है, तुम अच्छी घर से हो, अहाँके इसलिए विश्वास तो झोला चेक कर लिया, झोला चेक कर लिया। अच्छा अच्छा कोई बात नहीं। देखियो ना। नहीं नहीं ठीक है ठीक है ठीक है। ई ना, ठीक कथी है। कहे कुर्ता अच्छा है, एहि में औरतों वाली कपड़ा अच्छा छै। कोई बात नहीं, कोई बात नहीं है। हाँ। देखो पुलिस जब भी आवाज दे हाँ। और तुम अगर चोर डकैत नहीं हो, हाँ। दारू सप्लायर नहीं हो, हाँ। दारू बेचने वाली नहीं हो, तो हाँ। पुलिस के आवाज पर रुक जाना चाहिए, समझ गई ना? जी सर। ठीक है जाओ। ठीक है जाओ। जाओ ना, हम चल देबै। अच्छा ठीक है तो हाँ। हाँ। और ज्यादा रात तक मत रहना बाजार हाट में, ठीक समय छै। सवेरे समय से अहाँ कल- तऽ ओनिये ने गश्ती दै छियै? हाँ हाँ ठीक अच्छा, है ठीक है, ठीक जाओ, है, दियौ जाओ, अपन गश्ती। जाओ जाओ। हाँ ठीक छै। हे भगवान, बाल बाल जान बचल, नहीं तो पुलिस वाला तो हमरा धरि लेने छलै सिपाही। आय गदैया गदैया गेलै जाइ हे, अपने घुरि के तकते। एक काम करै छी, हमहूँ धाइ धाइ निकल जाइ छी। के माय के my, ओ तऽ सही समय पर दारू नुका देलियै तब ना। आय नहीं तऽ सारा के सारा बोतल पकड़ा जीतै, आई पुलिस वाला छीन के लऽ के चलि जीतै। आते महंगा महंगा माल के नाम पकड़ा दितियै। लेकिन जे बात है, पहले एते दिक्कत नहीं होइ छलै दारू लाबै में, अब तऽ बड़ा दिक्कत भऽ रहल है, बड़ा दिक्कत भऽ रहल है दारू पार करे में। गेतैया गेतैया पुलिस के बड़ा ही पहरेदारी छै, बड़ा ही पहरेदारी। एहिसँ पहिले कि कोनो और पुलिस धरे, एहि दारू के जल्द से जल्द टपा कऽ घर लऽ जाय पड़तै, घर लऽ जाय पड़तै। की सोच के अपना परिवार के ओकरा नहिरा भेजलहुँ, कहलहुँ नहिरा जाइ है कन घुमि टहल के चलि एतै। आ पता चलल कि हमरा परिवार से हमर साउस दारू मंगवाबै छै, पार्सल करवाबै छै। आँय बुझक तऽ हमर परिवार दारू बेचे वाली छै जे ओकरा से दारू बेचबेतै। आइ तारीख तऽ ओकरा हम घर से बाहर नहि निकलै देलहुँ अपना परिवार के। आँय आइ तारीख नहि निकलै देलहुँ घासो भुस्सा करै लए नहि। आ से हमरा परिवार से हमर साउस दारू बेचबाबैया, दारू बेचबाबैया। आइ जाइ छियै ससुरारि, आइ कराम कराम कऽ देबै, ले सैया की दे सैया, आइ जे हेतै से हेतै। आइ साउसके 10टा गारि देबै, आइ खाली बीछ बीछ के गारि देबै, हम तऽ छोड़बै नहि। की बुझै है ई खेला करी हमर सास? आइ गेनिम झानी हमर कनिया दारू बेचत, हमर कनिया दारू बेचत, छोड़बै नहि। जाय दे पहिले सासुर जाय दे, तकर बाद हम देखा दै छियै। लो सुनू दियौ एक पैक कनि बढ़िया दियौ। अरे अहाँ तऽ अखन से 3 गो बोतल पी लेली हँ, आँय? आ पैसा दे नहि रहल छी, कथी है, फ्री के माल छै? देखू सब पाइ दऽ देब हम, एगो पाइ नहि राखब हम। अपन घरवाली के पेट में पाइ चोरा के अनलियै हँ। अब घरवाली के पाइ चोरा के आनू या केकरो चोरी कऽ के आनू, ओइसे हमरा मतलब नहि छै। देखू। हमरा पाइ दिअ, पिछलको पैसा अहाँ नहि देने छी अखन तक। देखू हमरा पर विश्वास अछि ने, हम पाइ एक एक गो नहि राखब, दऽ देब। कनि पी लै छियै, कनि आओर एक रत्ती दियौ, सब हिसाब आब लऽ दारू कऽ। नहि छै, खत्म भऽ गेल छै, जे छै से इएह छै। हमर बेटी लाबे ला गेल छै दारू, लऽ के अयतन तहन हम देब नहि बुझब, हम रोज के गाहक छी, हमरा और चाही दारू तऽ चाही। है अहाँ हो हल्ला करब अंगना में आके, हो हल्ला करब तऽ की अहाँ। करबै? आँय? की करबै आब? ऊपर से अहाँ के दारुओ पियाओ, अहाँ नौटंकियो करब। मंगनी में दारू पीबै छी कि पाइ दै छी? पाइ। कथी पैसा दै छै यौ? हाँ। कथी पैसा दै छी अहाँ? पाइ दै छी, आँय? बुझलियै कि तखन तऽ नहि? चारि गो बोतल अहाँ खतम कऽ देलियै हँ। आँय, आरो गाहक नहि एतै हमरा? आर एगो गाहक- अहीं लऽ के हमरा घर और पर चलै गाहक छै। से हमरा नहि मतलब है। आँय? हम जते मांगब जते दारू दिअ पड़त तऽ दिअ पड़त। अरे अहाँ निकलू तऽ एतऽ से, काहे निकलू अहाँ निकलू? एतऽ से। अहाँके कथी मन पड़ै? आँय? कथी के हल्ला कर रहे? देखियौ तऽ, दारू पियाबै छै, ऊपर से हल्लो गुल्लो करै है। हल्ला ना कर। हम हल्ला करते हैं? भरि रिक्शा पियेंगे, पैसा देते हैं, मंगनी में नहीं देते पैसा हैं। देते तो शांति से तऽ पीते। पैसा नहि छै तऽ कथी खरीद लेलियै हमरा? ए, देख लो बा, तू अपना घर वाली के समझा ले, बोले कि नहीं? फिर ज्यादा नहीं बोलिए, बुझे तो नहीं। काहे नहीं बोले हैं? भाग जाए कि नहीं भाग जाता? करी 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 पैसा के चढ़ि गेलै, जादे से करी के जादे भागेगा, हैं? की करो? करी के भागेगा, हैं? उठे के होश नहीं छै। करी के भागेगा। इतना पी लिए है। हाँ। समय तो उठे के होश नहीं है। हाँ। और मांगते हैं। ऐ, शेरे बिहार है। आप दारू नहीं है। गे भाई, गे भाई, बचते बचते आबि गेलहुँ घर। नौटंकी करब अहाँ? नहीं, बोलै छी कि नहि निकलै छी एतऽ? भागते हैं कि नहीं भागते हैं? के भागियो? माय। किया भागियो? हल्ला करना पीते हैं। की भेलो, केला हल्ला करै छी? गे, किया चारि भागियो? गो बोतल पाइ पी दै छियौ, लेलकै हँ। पाइ दै छियौ, आ मांगै बुझलियै? है दारू के बोतल, हम कतऽ से दियै? हाँ। दारू रहतै तहन ने देबै। एते माल एते मुश्किल से लाबै छी, या ओहो बिया पिया दै छै, पैसा दै छौ ई? नहि, पैसा नहि दे, ले ला, ले ला। ले लिए ग बोतल। अली दाई। हाँ बाबू, लो लिए ग। सब पैसा दे देगा, एगो चुपता भी करा, नहीं ई बोतल रखेगा। कसुआ के भगा। ये उधारे पिए एकरा सामने में कैला निकालै छियै? आइया देख न। नहि तऽ फेर पी लेतौ आ पैसा नहि देतौ। एक बोतल और दारू। की कहै छियै, पता छौ, पुलिस वाला पीछे पड़ि गेल छल तोरा? हाँ। गे दाइ, गे दाइ, देखो बोलल। हाँ हाँ, नहि, मतलब हम तऽ पकड़ा गेलियै। हैं? हाँ, लेकिन पकड़ै से पहिले दारू के छलियै गहूम में छुपा देने। बड़ नीक कैले, बड़ नीक कैले। ये तू बच गेले, नहीं तो भाई पकड़े हाँ, तू। बाबू। धन के हमर बेटी जे दारू लाबै आ आ तू मनसा कथी करबो? कोई काम के नहीं छै। बाबू हो। कोई काम के नहीं छै। पुलिस के पहरेदारी बड़ा ही टाइट छै यौ। बिहार में बंद छै घर ने में राख। सब। घर में राख आ दुगना दाम में दै के छै। ई भगा एकरा, एकरा हाथ भगा। हाँ, एक बोतल भगा और दियो ना। कथी दे? आज एको गो नहीं देंगे, पहले पैसा दीजिए, पैसा। पैसा सब दे देगा, एको गो नहीं रखेगा। आय हो। कथी दे रखी ई पिए भारी ला होता। पिए ला छप्पा देना में नहीं होइ छ। आ, पाई सब दे देगा, सब हाँ? देगा, पाई के चिंता नहीं करो ना। कथी पाई के चिंता नहीं करते? दारू फ्री में आवे है। हाँ, एक तो मिले नहीं है मुश्किल से सारा। हम रोज का गाँव का, हमको एक बोतल दो रोज के तो गाहक दो। छियै तऽ कथी सबटा अहीं के दऽ दू? और गाहक सब कतऽ जेतै हमर? तू जा, अभी पी लेला ना, अभी जा अब। ऐ, नहीं जाएगा। जा अब, जा भगा। बाद में, अभी बाद में। पीछा हाँ। का पैसा देबे नहि केलकै है। अरे जा। दारू पिए के एकरा झोंक दे। देख लेगा, देख लेगा। देख ले। छोड़ेगा नहीं किसी को, देख लेगा। नहीं तो पीला के बाद दरबावे के सब भऽ कहलहुँ जाए। कि तोरा कुछो न भेलो? हमरा जखनी से कहले तखनी से चिंता लागल। अयो, एते मुसीबत में हमर बेटी एते कष्ट काट के दारू लाबै है। खना आँय? लगे आ माय। से बजर खसुआ सब सस्ते में पी के चल जाए है। आँय? ताहि दुआरे कहै छै दाम दुगना कऽ के दै के छौ। हाँ। अच्छा, ठीक छै। गे टेंशन नहि। बहिनी, हाँ तऽ ई सब करै छियौ, दारू तारू लबै छियौ, अगर कहीं से कतौ से मनसा के हमर घर वाला के अगर भनकियो लागि गेलै तऽ मनसा की ने करतै, की ने करतै, तेरहो घर हम बिता देतौ, तोरो, हमरो आ बाबुओ के। ओहिना तू टेंशन कैला करै छै? हम ओकरा से बात करै छियै, लेकिन ई नहि कहै छी कि हमर बेटी एतऽ काज करे। हम अरे। कहै छी हमर बेटी एकदम सुखी रहै है, सुखी रहै। बस हम तऽ भगवान भगवती से कहै छियै कि जे भी काज हम नैहरा में करै छियै, हमर घर वाला के कहियो नहि पता चले, कहियो नहि। पता चला है कि इधर ही किसी घर में दारू रख करके कोई बेचता है, है? लेकिन पता कैसे चलेगा जो किस घर में दारू है? कोई है नहीं है इसमें। हाँ, कौन है? कौन है? कौन है? अरे साला, है? हाँ, किसको साला वाला? हाँ। क्या दोस्त? हाँ, ठीक है। अच्छे हो? हाँ, बढ़िया बढ़िया। हाथ में क्या है? दारू। दारू है? हाँ? कितना पीते हो हर दिन में? अरे नंबर 300 रुपया का पी जाते हैं। है दोस्त? हाँ? हमको भी पिलाओगे? रहेगा। हाँ? पिलाएगा। अरे साला, इसी से पता चलेगा हाँ आखिर दारू कौन बेचता है। इसको बहला फुसला करके पूछते हैं। कहे क्या? हाँ। जहाँ मिलता है हमको भी ले चलो। तू आपको भी ले जाओ। अरे पैसा हम देंगे। पैसा दीजिएगा? हाँ। अरे पैसा दारू के लिए तो हम कुछ भी कर सकते हैं भैया। चलो ले चलो। हैं? ले चलो, किधर मिलता है दारू, चलो। ओ, चलो ले चलो। चले चले सर, पूरा भेड़िया खोल देंगे हम। हाँ। कौन कौन बेचता है। अरे पैसा हम देंगे, तुम हाँ। चिंता काहे करता है? चलिए चले। अरे दोस्त, हाँ। अब किधर ले जा रहा है? अरे इधरे बेचती है दारू। इधर? हाँ। चलो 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 चलो, हम भी मूड बना ही ले। ऐसे ऐसे। आओ। हाँ। कहाँ मिलता है? ए चुनालाल भैया। हाँ, क्या बात है? दारू का बोतल दो। हम दारू बेचते हैं तो दारू का बोतल देंगे? हाँ। हैं? भैया बैठे। ले। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। हाँ। छोड़ के बात करिए सर। छोड़ ये के बात। दुनिया लिया है दारू, ये हमको फंसाता है। नहीं सर, हैं? हम एकरे से दारू लिया है। ये झूठ बोल रहा है। झूठ बोल रहा है। कैसे झूठ बोल रहा है? झूठ बोल रहा है। देखता है जनता, देखता है। हाँ। ऊपर से बताएगा, बताएगा। सर कतो है, कहाँ कतो है? रहता कि नहीं रहता बोतल सब फेंका है। ऐसे नहीं तुम बताएगा। ऐसे ऐसे नहीं। हमरा से के किया मारै छियै अहाँ? के किया मारै छियै? आइ कोन कसूर करके, कोन गलती करके जे मारै छियै आइ? कैला तोरा घुर घुर के ताकै हो गे? देख न, वो बुझा पिया तोरा कहल कोई त दारू बेचे से। के माय के माय, बहुत पता। अरे ए मैडम, यहाँ आइए, यहाँ थोड़ा आगे बढ़ के। जी सर। आप वही है ना, कुछ देर पहले हमको मिली हुई थी, आप भाग रही थी और हम आपका पीछा कर रहे थे। ना सर। अच्छा ओ सर, शांत रहिए, शांत रहिए। तो आप भी यहाँ दारू पीने के लिए आए नहीं हैं? सर, ऐसन कोनो बात नहीं छै, जरूरी थोड़ी ना छै कि यह होते। अरे ऐसन बहुत ए, नहीं हो चुप सकै छै। चुप सर। चुप। हमरा से पूछिए। क्या? एकर बेटी जो है ना, दारू लाती है और ये बेटी मार- है? हाँ बेटी है। ये लाती इसकी बेटी है, ये? हाँ। अरे आई बाप हुआ, दोनों मिलकर बेचती है। हाँ। आप पकड़ में आया। हाँ। आप पकड़ में आया, यही तो हम खोज रहे थे। सर सर। नहीं आता है। सर। सर नहीं- हाँ। हमरा छोड़ दीजिएगा ना। तुमको छोड़ दें? हाँ। बेटा तुम यहाँ यहाँ हाँ? खड़ा हो जाओ, यहाँ खड़ा हो जाओ। आए? है? तुम लोग को शर्म नहीं होता सर है? दारू कहाँ छै? दारू पकड़े से पहिले तब ने कथी हे! सबूत अहाँके पास के हम सब दारू बेचै छियै से आता आ की सब सबूत के यहाँ के यहाँ हमरा गवाह से ये गिरफ्तार करू? ये गवाह है, ये गवाह है। ओ पागल पागल के बात की करै छी? अब एकरा के बात। अभी हम घर का तलाशी लेते हैं, अभी घर का तलाशी लेते हैं। सर सर, my कत रखने छी गे? ये my my, तकिया तकिया तोर ओ पकड़ा छै त तोर पकड़े ले गेलै। बस तू पर कोनो काम सुनी करे जाओ। साला ये क्या है? ये इधर आओ, इधर आओ, बाहर आओ, बाहर आओ। एक बोतल, दो बोतल, तीन बोतल। अब बताओ, तुम तो कह रही थी आके हम ये सब धंधा नहीं करते हैं, नहीं करते हैं, यही काम करती हो। शर्म नहीं तुमको आता है? औरत हो करके हैं और दारू बेचती हो है? आ तुम कैसी? सर कहलो कि हाँ। नहीं हम बेचै छी ना हमर बेटी बेचे है, ई हमर घर वाला पिए खातिर लायल छलो। हम इधर आइए, इधर आइए। आपको पता है ना कि दारू पीने वाला और दारू बेचने वाला दोनों अपराधी होता है। जब दारू बिहार में बंद है, दारू बंद है तो तुम्हारे घर से तीन तीन बोतल निकला है पीने के लिए, हैं? आइए तुम। सर इधर सुनिए ना सर। क्या? सर पैसा किसी दे देते हैं, छोड़ दीजिए ना सर। पैसा? हाँ, किसी दे देते हैं। हाँ तो थाना चलिए ना, वहीं पर जो है ना सर। जितना पैसा देना होगा ना, हाँ उतना पैसा आते आप छोड़ हमको दीजिए ना आना। जा सर, यौ सर, हमर घर वाला के लल्ला को सब छोड़ सर दीजिए यौ सर। दर दिया ने केटा से आया जेल में सड़ जाएंगे। हाँ। सबका एक ही गो साई होता है, एक ही साई होता है। है तुम लोग पीछे हटो, पीछे हटो, पीछे हटो। पहले तो दारू का बोतल लेने दो। हाँ, और अब कहें जो तुम लोग चलोगी या महिला पुलिस को बुलाए? महिला पुलिस को बुलाएंगे तो मारते हुए ले जाएगा थाना, समझ गए ना? चलते हैं। चलो चल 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 चलो। चलो। नहीं मारिए हमर बाबू के। मारते मारते हम परेशान हो जाते हैं, हैं? दारू बेचता है भाई तो देखो ना, भाई भाई देखो ना। चलो नहीं मारिए हमर चलो बाबू के, नहीं मारिए। आओ, आओ इधर आओ। हैं? इतना धारा दारू का लगाएंगे ना, इतना धारा लगाएंगे, सर, छोड़ दीजिए हाँ, सर। कि जिंदगी भर साला जेल में रहेगा तुम लोग। ए, चलो, चलो। अरे बा, पुलिस वाला, पुलिस वाला हमरा ससुर के बांधने। सर, की बात भेलै जे हमरा ससुर के बांधने छियै यहाँ? हैं? बुझियो। ई ससुर है? हाँ, ये मेरा ससुर है। हम अखन सासुर किए हैं। अच्छा, यानी ये तुम्हारा चाची ससुर का हुआ। अपराधी में बांधे हैं इसको? हाँ। अरे आये ने के सब एकरा से के कतल आ? हाँ, आ ई के है में है। माय। बुझियो, अहाँ सबके कतल लऽ जा रहल है पुलिस वाला। थाना। थाना? अरे, कोन जुर्म में? दारू बेचे के। बाप रे बाप, हम बुझै छलियै हो, हम बुझै छलियै ई सब दारू बेचै छै, एक ने एक दिन पकड़ेतै, पकड़ेतै। हैया पकड़ा गेलै ना। आ तुमको तो हम ठीक कर देंगे, तुमको हम नहीं छोड़ेंगे। ए, बाबू, नहीं मारो, नहीं मारियो हमरा बेटी के। है चुपिया लबर सटकी साउस, एक नंबर के अथी खेलगड़ी है आप। हैं? क्या समझे हैं? आ तुमको हम काहे, हम किस लिए भेजे थे नैहरा? कि तुम जा रहे हो नैहरा तो जाओ, घूम फिर के तुम चले आना। हैं? आ यहाँ पे आके तुम दारू बेच रहे थे। हमने बेचे छलिए, बस हम आइन दे छलिए। बस हमको पता नहीं चला, तुम पार्सल आनते थे दारू के और फिर सप्लाई करते थे। हैं? के कह देलकै गे? के कह? हमको सारा बात पता चला। हैं? आई चोट्टा हम कानून मार के खड़ियान कर देंगे। ओ मिस्टर रमा जी, कानून को हाथ मत लीजिए। अरे, देखिए, क्या कहे सिपाही देखिए जी? देखिए, देखिए। बुझिए। देखिए। हैं? अरे, वो तो समझे कि वो दारू पी करके जा रहा था ना। अच्छा। उसको जो पकड़े, तो उसको जो है तो हम बात में इधर जलेबी के तरह घुमा अच्छा अच्छा, कोई बात नहीं, अहाँके तऽ पता चलिए गेल ना। खैर। हाँ। अब अहें कहियो सिपाही जी। हाँ। ई सब बेचनाइ गलत बात भेलै कि नहि? अरे, एकदम गलत बात ई है। दुनू प्राणी अपने बेचै छल, सब बेचै छल। हमरा परिवार के ई हमरा ओतऽ से बजा के आ एकरा से दारू बाहर से मंगवाबै छल आ ई तकर बाद दुनू प्राणी बेचै छल। अरे, तो आपका भी गलती है ना। जब आपको पता था है, तो आपको मना करना चाहिए ना। अरे, हमको कहाँ से पता चलेगा? लोग सब हमको बोला। तब जाकर पता चला आ तब जाकर हम यहाँ पे आए। हाँ। देखिए। ये सब तो एक नंबर के अथी है। हाँ, अपने तो पकड़ेबे किया, लेकिन हमरा परिवारों को पकड़वा दिया। हाँ, ये तो पकड़ा गई है। पकड़ा इसको गई तो है। सीधे हम जेल ले जाएंगे। अब क्या करेंगे, क्या करेंगे तुम? हाँ? जाओगे थाना पे? ए, एक रति शर्म विचार नहीं भेलो तोरा? हैं? मैं के तोरा कहती, ज्ञान सिखैती से नहीं? हैं? कि बिहार में my के दारू बंद छै, कथी ला बेचै छै? हैं? अरे, बेचनाइ आ पीनाइ कानूनन अपराध छै। हैं? आ तैयो तोहर my बाप कुछ बात नहीं समझलकौ। हैं? बढ़िया करै छी, एकरा लऽ जाओ, लऽ इसको ले जाओ। जाए। हमरा साउसो के लऽ जाओ। केहन बात कहै अरे, हमरा परिवार के खाली छोड़ दिया। छोड़ा लियौ ना। एकरा तो हम समझा देली। अरे, हम डर सब लागै छै छी सिपाही। ससुर है। हमरा परिवार के ए, मुंह बंद करो, ए, मुंह बंद करो। देखिए दामाद जी, हाँ, अब आप हमको धर्म संकट में दे दिया। अगर इसको हम जेल ले जाएंगे, हाँ, तो इसको सजा हो जाएगा, हाँ, तो इसका लाइफ बर्बाद हो जाएगा। हसारत भऽ जाए। हाँ? एकरा तऽ नैहरो में हसारत हेतै आ ससुरारो में हसारत हेतै। हाँ? लेकिन ये दोनों को तो हम नहीं छोड़ेंगे। नहीं छोड़ा। ये दोनों नहीं छोड़ा। यो छुड़ा लियौ ना। माय। अरे, जे हनका राम तोहर बाप में केलकौ गे, भोगना भोगबे हे करतौ। भोगना भोगै दियौ ओकरा दुनू के। चलो। पुण्य नहि करै छलै। चलो। चलो, लऽ जाओ, लऽ जाओ। हाय, तू कहाँ जाइ छै? तू कहाँ जाइ छै? My बाप के लऽ गेलै। My बाप पर बड़ माया धरे, बड़ माया धरे गे। अगर तोहर my बाप एको रति इज्जत के ख्याल राखतौ तऽ एहि तरहके बाते नहि करितौ। हँ, आइ पुलिस वाला जेना बान्हि के लऽ गेल हो, भरि गाँवके लोक सब देखतै तऽ की कहतै? कते हसारत हेतै, कते बेइज्जतीके सामना करे पड़तै। हँ? आ तोरा बारेमे लोक सब जानतौ जे नैहरामे जाके दारू बेचै छलै, तऽ कते बड़का बात हेतै। हँ? लोक सब हमरा चले देत कतौ रास्ता पे? हँ? कते दारू बेचे वाली के घर वाला हवा जा रहल छै। हँ? कते हसारत है। ताहि दुआरे तोरा अखन के अखन चले पड़तौ हमरा साथे, हमरा साथे। की यौ सब्सक्राइबर बाबू, झूठ कहै छियै? हँ, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन काज कखनो नहि करब, गलत काज कखनो नहि करब। हँ, दारू बेचनाइ आओर पीनाइ कानूनन अपराध होइ छै। हँ, ओना तऽ बिहारमे दारू बंद छै आ तब एहि तरहके बात करबै तऽ पकड़ेबे नहि करबै? आइ नहि पकड़ेबै, काल्हि नहि पकड़ेबै, परसू जाके तऽ पकड़ा जेबे करबै। एक ने एक दिन तऽ पकड़ा जेबे करे है। हँ, ताहि दुआरे एहन गलती नहि करब जेहन गलती हमर सास ससुर करै छल।